कथी बतिया छी सब तोरा कहि दियौ? कहबे ना त। जो तू जो। जाइ छी। ये सामान पठैलियै से पुगल? हाँ, पुगल। अहाँ कहै छी हमरा माये नहि करैया। नहीं के करे जा आगे तू ही के हमर बाप के सोना के ये तू ही तो जसे जेते हमरा ध्यान रखे छे, केयर करे छे। हमरा त मतारो बाप एतने ध्यान रखले तते तो रखे छे के हमर बाप। ये अहाँ पैसा पठाउ न, अहाँके हर सपना हम पूरा कऽ देब। अहाँ लागी त हम बाप मतार के त्यागे देने छियै, और अहाँ के लागी अगर चाहे त हम अपन जान कुर्बान कर देबै। ये बहुतो आदमी विदेश गेल है, लेकिन सब बिल्डिंग नहि पीट लेलकै यऽ। हम अहाँके कहै छी से करै छी तब ने आइ बिल्डिंग पिटले छी। अहाँ चिंता नहीं करू, अहाँ खूब खाओ पीऊ आ पहनावा ओढ़ावा में कोई चीज के कमी नहीं राखू। अहाँ मस्त रहू, बिंदास रहू। आ देखे छी लटल जाइ छी, कैला एना लटल जाइ छी? ये अहाँके याद में भरि भरि राति नहि सुतै छी, ओहि लागी टेंशन से बीपी लो भऽ जाइए, ओहि से लटि जाइ छी। अहाँ के सेवा लागी हम अपन बहिन के अपन मेहमान के पठा देने छी अहाँ के सेवा ला। अहाँ चिंता नहीं करू, काम दाम नहीं करू, बैठले रहू आ खाओ पीऊ आराम करू। लू रखे छी, बाय, राति में वीडियो कॉल करब। लू। ठीक है भाभी, हम बात सब सुन लेली भैया के। अहाँ अब रानी बन के रहू, काम हम तो करे वाला छेबे करी, आ कनिका मेहमान पर ध्यान दियौ, ओकरो काम उम लगा दियौ। ये आइडिया तऽ अहाँके मस्त है। हाँ, अब अहाँके कोई टेंशन नहीं लू, खाली भैया जरे बतियाओ आ पलंग पर बैठल रहू, खाना पीना सब टाइम टेबुल अहाँके देब खाय ला। ठीक है तो। बाप रे बाप, भूखले प्यासले हम चाव आ गेला, आ ई सब घर में टांग पसार के खाइया पियैया ऐश मौज करिए। हम एकरे सुनला करै छियै ने, हम अपने ला कहै छी। ई बुढ़वा कहल कि हम घर देखी तोरा भतीजा के जाइ छियो। आँय, हम अपने पेट ला एते करै छी कि एकरा सुनला करै छी? कते कल हे कनिया पानि लऽ कऽ कनिका आइया, कनिका जलखै लऽ कऽ आइया, से कुछो नहि कयलक। हम ही एकटा छी कि घर में करऽ वाला कि आरो कोई है? गे महारानी कतऽ गेले? निकल ना, भूखले तऽ मार देले आ घर में खा कऽ सुतल छे, पानी नहीं लेक रति लै ले। कोई एते गोरा हवा हमरा कोई नहीं एगो वास्ता करैया। आँय, हम मर जाओ, हम जान लगा के हम सब चीज करायब, आधा ओकरे दऽ देबै, आधे रहतो, खइहे पीहे रहिहे, केना करै छै से चलो। हमरा तू मारबे गे निर्लज्जी के बेटी? आइयो हम आइयो आबू तऽ हम बिछौने पर हम की से की कऽ देबू से सुनि ले। निकलबे कि आइयो? हाँ, बाप रे बाप, हमरा ई सब मारि देत, ई सब हमरा जिया नहीं देत। घर में की करैया नहीं करैया हम बहरा करू एकरे सुनला? आँय, हमरा ई सब मारि के धऽ देत, पानी बिनु खाय बिनु सब बिनु। हमरा ई सब कोनो इज्जत करैया बा? की करै छी हो हम तोरा? भूखले मारबे हमरा? हाँ हाँ, गे तोरा कहलियो ओ सब पानी लकैये खाय ला लकैये, आ हम असगरे खटू, जान मरि गेल, पजरा बैठ गेल, आ तू कथी कर छले? हाँ गदया गदया, ये कानै छै या हंसै छै? सुति के उठलै या? हाय दीदिया, हे कथी भेल हुआ गदया? ये बूढ़बा चलि गेल है, घर में कोई नहीं, एकरा कथी भऽ गेल है गदया? के कथी भऽ गेलै? कतऽ से कथी भेलै या माय? रे कतऽ तू छलिया, कतऽ ई छलौआ? हम ठेला देल छलियै। आई सुतल छलौआ? हाँ। आ सुतले सुतले बात देखी तऽ ही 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 कहै छौ, कानै छौ, हँसै छौ, एना एना कहै छौ भूत लेखन। तथी भेलौ दै। भैया। तोरी। हे भगवान, ओते जड़ि मरि के हम एलियै, एकरा देखै छी कथी भऽ गेलै। दै माय, तथी तले। हम की जाने गेलियौ, हमरो डर होइया। दाई दै। हाँ। माय तो नहीं है। कोइला कोने जा पूछी ना। माय दै, बोलब तभी बोलब। तते दे होते। बरफ गिरिया दे रे, कथी भऽ गेलै? दे दाई। हाँ। बोला बाना तीन त ठते माई। रे रे बुझाइ छौ मतारी के चपेट उपेट लागि गेल हौ। बुढ़ाई या दे तीन केना तो कनिया? केना तो नहीं वैया ये देखियौ ना कनिया के की भेलै। कथी भेलै यौ? तोरा माई होते। हाँ छै है। ओना मूड़ी पर नुआ दियौ ना। तलय ना तलय। है कथी भेलै, कैला कनै छ तू? बाबा माई बरफ कहत। बरफ खेतै? हाँ कनिया बरफ खेबह। हाय बरफ नहि खतै, माथा बहा दियौ ना। की भेलै, चपेट लागल के की भेलै? ओ बाबा बाहरो गेल रहैया? अब हम गेल हम तऽ गेल छली खेत में। बहाना नहीं गेल तलय। बारी झाड़ी गाल हेतै धऽ लेने हेतै ने। देखियौ दे तो घर में जे है से कहैत रहै छियै तऽ बाते ने समझैत रहै छै। अनिलाब फुट दह तनी। ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। फू कना बुझाय हो? माथा भारी लगिए माय। ठीक भऽ जेतै, ओकरा कहियो घर में आराम करै ले। ओ बाबा। हाँ हमरा माई के ठीक कर देल, हम ये ललहा वाला ठीक कर दा ना। लेलहा वाला? हाँ, बड़ नीक मंत्र तू होइत। बौआ रौ, अखन बौआ छी, नमहर जे हेबही ने अपने ठीक भऽ जेबही। ओ तै दाई दे। ऐ हाँ। कथी? माई तेल देला? हाँ। 10 रुपया दे ना। देबो 10 रुपया। चुप, आब हमरा बुते खेती बाड़ी नहीं होय। है तऽ हम अहाँके कहै छी खेती बाड़ी करै लए छोड़ि दियौ ने, जन और के भिड़ा देबै तऽ नहि हैत। हाँ तऽ लू, हम कहै छी ने तऽ हम जने के जाइ छी भिड़ा दिअ, सब काम जने करब तऽ? आ देबै अहाँ बनि से कह बहिन दियौ। अहाँ जेना करैके है जे करैके है अहाँ करू। आ ओकरा 10 गो रुपया दियौ। अहाँ ओकर मन नहि बढ़ाउ, 10 गो रुपया देबै उ सार बहस जेतै। काम करके ना दियौ। ना हम दौनी हम जाइ छी जन खोजऽ। तौते अथी के तू कथी लेबा, चल हम कीन दै छु। हमरा अथी तीन दिया। कथी? हमरा नेमो थुरु के कीन दिया। रे छाड़ कहलो न है छौ, नेमो के जूस कहै छै। तू तो रे जूस तला चल न कीन दै छियौ। हमरा तीन दिया। हाँ कनिया। हाँ। जन में काम नहीं कोई करे छौ? करे है की? कौन काम कराबे के है? हे पीटा के है आरो खेतों में से लाबा के है। आ पुतोह नहीं करे है? ये दैया हम कथी करियो, अभी तक ला हम कुछ नहीं खाने छी बुझला। है जन माई, हम दूटा जन पठा दै छी, जाओ अहाँ घरे। हाँ जा पठा दो हे। हाँ, जाइ छी। भूखले छी अबर तक ला। हाली हाली भाभी के साड़ी खींच के सुखा दै छियै आ तब खा लेबै आ तब आराम कऽ लेबै। बहारी में कथी है, कने कने काम करे के आ खाए के सुते के, कने काम में भेल से स्वाद भगवान सबके देवे। फुलझड़ी, फुलझड़ी कहाँ बे? गोर लगी छी। खुशी रहो। फुलझड़ी कहाँ? हमरा कपड़ा खींची छी कल पर। ये फुलझड़ी, फुलझड़ी, ये फुलझड़ी। हाँ भाभी। यानी आवता आइली। फुलझड़ी। हाँ भाभी। कहलिया अहाँ जे फॉर्मूला देली ने, हाँ उ काम लागि गेलै। ओहि कन्फ्यूज किए ना हमे चाची। हाँ हाँ। ओकरा घरे अहाँ मेहमान जाओ, काम है। भाभी मेहमान जते तो हम कथी करी जाके? अहाँ रहबै तब ने मन लगतै मेहमान के। भाभी हम हमरो कहै छी अहाँ जाय लागी, अते काम है अहाँ करो तो मन नहीं खराब भऽ जाए। हम नहीं करबै, कनिका देर के काम है उ काम कऽ के आयब आ बेरिया में आयब तऽ अहाँ कऽ लेबी सब। ए भाभी तो भैया के पता चलते तो हमरा फेर डांटते। कैला अहीं करब ने बेरिया में, कनिके देर के काम है, जाउ ना जाउ ना। ठीक है भाभी। ये नहीं सुनै छियै? हाँ कहू ना। काम कर कनिका एक ठमन काम है, दुनू कोई जाउ ना कऽ के आयब। ठीक है, तुम कहिया ना करी, ठीक है हम जाइ छियै। जाउ जाउ जाउ। देखलियै उ चाहल कि हम फार्मूला लगबै छी, घरवाला के कमबाय तऽ हम बैठ के खायब। ओकरे फार्मूला ओकरे पर नहीं डालू। हमहूँ विदेशिए के घरवाली छियै, घरवाला विदेश में कमाई तऽ हम केला नहीं एकरा सबसे कम बा। कहिएली ओहि कनिया के डाँर दुखा गेल। चाची हाँ काम दिया कन रहियै। हाँ हो यह सब पीटा के यारो पीटा के ला पीटा तो हमरा डाँर दुखा गेल, ऐसा पीट ला आ तो जेना मन होइ छौ तेना आधा आधा फाँटि लिया अपन तू लऽ जा हमर पेट में। होती चाची होतै। हल्ला हम जाइ छियो, सब बढ़िया से पीटा। ये धीरे धीरे पटकू न कथी धुला उड़बैत रहै तो छी। हमर निमन से हाल भेटी बढ़िया से ई। आइ कमैती त ई दशा रहिती। ई कामे नै करै छी, कथी करै छी?